जेकि हमर मिथिला के शान छथि, लेकिन माइक छैहे नहि तऽ अहाँ खाली टोटी लऽ कऽ की करब। हँ, दिल्ली में होइ छै टोटी रहल पानि नहि आयल, नहि पानि कहलियै। और अन्नपूर्णा इंटीरियर सेक्टर 37 से हमर संजीव भाई आयल छथि, जेकि राधे भाई के 2100 टका से पुरस्कृत केलखिन। एक बेर चाहब जे हमर संजीव भाई के लेल सेहो जोर से थपड़ी बजबा के चाही। और आउ चलै छी मिथिला के बेटा, जेकि हिंदी साहित्य के जगत में और हिंदी काव्य जगत में अपन एकटा अनुपम स्थान बनेने छथि। हम चाहब जे एक बेर लमगर लमगर झोंटा रखने हैं भैया, अहाँके कनिया बड मानित हेती, लेकिन अहाँके ललाट बता रहल है जे अहाँके कनिया मानै छथि, कियाकि पाछा से तऽ बढ़ि रहल यऽ, आगा से झड़ि रहल यऽ, एहिसे पता चलै छै। याद राखब, माय यदि माथ पर हाथ फेरै छै तऽ झरलहबा केस जन्म लगै छै, लेकिन अगर कनिया फेरै छै तऽ शंभू शिखर जी सनक हाल बना दै छै। एक बेर जोर से थपड़ी बजा कर स्वागत कयल जाओ मिथिला के बेटा शंभू शिखर जी के। हेलो, अहाँ सबके प्रणाम करै छी। इतनी कम थोपड़ी में तो हम अपन घरे में कविता सुना देतिए। जी जी, जते गोरा सुन रहल छी एक बेर जोरदार आगू से पाछू तक। हाँ, राधे भैया कहे से कनी झमक कर माइक के कनी आवाज बढ़ा दियो, राजनीति के आवाज बढ़ल छै। ओ कहे छलखिन जे तिवारी जी के बना दियो, ओ कहे छथिन केजरीवाल के बना दियो, फिर कोई एले तऽ कहे छथिन जे कि ने केजरीवाल के बनाओ ने उनका बनाओ, हम कहे छी हमरा बना दिया आ हिनका डिप्टी सीएम। ई हमरा दिया कहे छलै जिनकर कनिया माथ पर हाथ फेरै छनि, एहन भऽ जाइए। देखियौ, हिनका से हमरा बड़ा स्नेह अछि, कहियो हिनका कनिया प्रेम नहि केलखिन। देखियौ तते भऽ गेल भाई, कहियो कहियो अपनो कनिया से हाथ फेरा लेल करू। जी अहाँ सब आउ ने, आगू से देखू, पाछू से देखबै तऽ हम कनिये जकाँ लागब। आउ भैया, आउ, आगू आबि जाउ, आबि जाउ। एतऽ जे कनि यौ सर भऽ गेलै। आब एहि दुआरे मैथिली और मिथिला पछुआयल छी जे नेता सब अगुआयल रहैया, और कोनो कारण नहि छै, और कोनो कारण नहि छै। जहिया नेता सब पछुआयल रहत और अपना सब अगुआ जेबै, तहिया मिथिला के और मैथिली के जे आइ दशा छै, जे दरभंगा में प्रोग्राम भऽ रहल छै और एकोटा मैथिली कलाकार ओहिमे नहि छै, ओ एहि दुआरे छै जे नेता सब अगुआयल अछि, ई चाहे कोई रहै। जी कनी काल लए ठीक भऽ जाउ सर, एकटा फोटो खिंचा कऽ फेसबुक पर दऽ देबै, एहिसँ बेसी और किछु नहि हैत। ई राधे भैया छै, तऽ हिनका लेल एक बेर सब जोरदार आगू से पाछू तक। मिथिला के शान इहो एकटा बड़ पैघ बहुत विद्वान आदमी और एकमात्र उद्घोषक मैथिली में जे शुद्ध मिथिलांचल के एक एक शब्द पर ध्यान रखे तमाम कलाकार बड़ा अपना आपके अहाँ सब एकटा अच्छा साउंड नहीं देबै भाई जी, हम गायक तऽ छी ने, हमरा गायले नहीं होइए, तऽ ओ हम तऽ कविता गायब ओहिमे एम्हर से ओम्हर हम लटपट। हमर पसीना खेत में बहि कऽ धरती के श्रृंगार बनल, हमर पसीना खेत के रस के पहिने नेमो फसेले तब आदि फंसा कऽ गारै छथिन, ई मिथिलावासी छथिन। राधे भैया के सबटा एहि दुआरे बुझल छनि जे सब मिथिला मंच पर गड़ाइत रहै छै। जी जी, हमरा ई वाला माइक दऽ दिअ, हँ, ई लऽ लिअ। ई से कहूँ के भऽ गेल। मेन होइ छै कि जहिया धियापुता जन्म लै छै तऽ ओकर तारू जे छै से नर्स साफ छै आंगुर में लत्ता लपेट कऽ। हम जन्मल रहियै तऽ टांग जाय देने रहै सौंसे ठेहुन तक, ताहि दुआरे माइक के कमाल नहि छै, ई ठोंठ के कमाल छै। जी जी, नहीं नहीं माइक के नहीं, हाँ हेलो। ई मौन में रखने काशी छी, हम सब मिथिलावासी छी, हरे राम हरे कृष्ण जपै छी, अष्टयाम करबाबै छी। हरे राम हरे कृष्ण जपै छी, अष्टयाम करबाबै छी। जय जय भैरवी असुर भयावन, जत तत हम गाबै छी। जय जय भैरव असुर भयावन, जत तत हम गाबै छी। राम के हम श्री राम बनौलहुं। राम के श्री राम, ये अगर कोई बनेनहार दुनिया में छे तो वो मिथिले के छे, क्या आदमी के विवाहे भेला के बाद नाम के आगू में श्री लागे छे। राम के नाम के आगू में श्री लगले तै दुआरे क्या कि वो मिथिला के लगल छे। और एहिमे अहाँके एकटा चीज, अहाँ सब तो तमाम भाजपा और आम आदमी करै छलहुँ, एकटा बात पर क्यों नहीं ध्यान देलिए। पाठक जी हमरा बड़ी मुश्किल से बजेलहुँ, हमरे सुनू, अहीं दुआरे हम आयल छी, मोबाइल के छोड़ि दियौ। एते राति में तो कनिए फोन केने हेतै, भौजी केने छै, हमरा बुझा गेल, हाथ काँपै छलै फोन उठाबै काल में। कनिया एते हँसि, तैयो अहाँ एते हँसि रहल छी, बाप रो बाप। नहीं देखियो, एकटा बात पर अहाँ सब में से कियो गौर नहीं केने हेबै। एतऽ राम मंदिर के फैसला भेलै, सरकार कहलकै जे कि भव्य राम के मूर्ति 300 फीट से ज्यादा ऊंचा के मूर्ति बनेबै। लेकिन राम के जे श्री राम बनेलकै सीता, वो जनक नंदिनी के की हेतै? तो हम एहि बात के मांग केनाइ शुरू केलिए जे कि राम के मूर्ति अकेले नहीं बनते, राम के मूर्ति सिया के साथ में बनबक चाही। अकेले मूर्ति के की करबे, संस्कृति खत्म हो जेतै। जतऽ जतऽ अपना सब जय सिया राम कहै छियै, ओतऽ ओतऽ प्रेम और एकता प्रकट होइ छै। जतऽ जतऽ जय श्री राम कहै छियै, ओतऽ आक्रोश पैदा होइ छै। प्रेम और एकता पैदा करे के काज करे के छै अपना सबके। अहूँ सब ई मिथिला मंच से, विद्यापति स्मृति मंच से ई बात के उठाओ जे कि अयोध्या में राम जी के भव्य मंदिर बने और ओहि मंदिर से ऊंच श्री राम के प्रतिमा बने। लेकिन वो प्रतिमा अकेला नहीं बने, श्री राम अकेले नहीं छलखिन, हुनका साथ में मिथिलेश कुमारी के वो तो साथ में प्रतिमा जरूर बनबक चाही। तखन जाकर परिवार एक होइ छै, संसार एक होइ छै। कवि होइ के नाते हम बात पर हम गौर के लिए और हमरा सबके बीच में आगंतुक सब आबि रहल अछि। हम अहाँके एकटा कविता सुना दै छी जे राधे भैया हमरा कहलथि है, और अहाँ सब बस हमरा सुनैत रहू। लोक सब आबैत रहथिन, जाइत रहथिन, सरकार जकाँ बदलैत रहतै, लेकिन ओहिसे कोनो बात नहीं छै। जी जी अच्छा, देखो एकटा चीज और कहू, अखने हमरा राधे भैया के देख के याद आबि गेल। जते अपना सब मिथिलांचल के लोग छियै, कोनो एहि बात में एको रत्ती संदेह नहीं छै जे अपना सब बहुत संस्कारी छी, बहुत नीक छी, बहुत कर्मठ छी, पढ़ाई लिखाई से लऽ कऽ मेहनत के काज तक में सबसे आगू छी। लेकिन मिथिलांचल के लोक में एकटा बड़ पैघ कमी अछि, एकटा बड़ पैघ कमी अछि राधे भैया, जे अपना सब गुटखा बड़ खाइ छी। आ तते गुटखा खाइ छी जे एक महीना ले अहाँ सबके ताजमहल पर छोड़ि देल जाय तऽ लाल किला बना देबै। अते निकाल करू। 4 लाइन सुनू। हम हास्य व्यंग के कवि छी और एहि बात पर गौरवान्वित छी। एकटा बात अहाँके और बताउ, अहाँ सब चाहे तो फेसबुक पर, गूगल पर, यूट्यूब पर, तमाम जगह पर शक सर्च कऽ के देख लेबै। हम आम जिंदगी में बड़ा फैशनेबल कपड़ा पहिरै छी, जीन्स, शर्ट, टी शर्ट जेना पहिरबक चाही। लेकिन जहिया जहिया हम मंच पर जाइ छी, हम अपन बाबा दादा के पहचान, अपन धरती के पहचान ई धोती पहिरनाइ नहीं बिसरै छी। चाहे हम दुबई के मंच पर चलि जाओ, चाहे हम अमेरिका के मंच पर चलि जाओ, एहिसँ दुनिया के हम ई संदेश देबऽ चाहै छियै जे कि अहाँ के भीतर समृद्धि हेबाक चाही। दुनिया तो ओनाहिते अहाँ के पाछू लागले रहत। अगर अहाँ के भीतर समृद्धि नहीं अछि तऽ अहाँ बाहर से किछो पहिर लिअ, किछो बनावटी ड्रेस भऽ जाय, लेकिन अहाँ खुश नहीं भऽ सकै छी, कियाकि अहाँ संस्कृति के संवाहक नहीं भऽ सकै छी, समाज के संवाहक नहीं भऽ सकै छी। एकटा गीत जे राधे भैया हमरा कहलथि है, हिंदी में वो गीत छै, अहाँ सब सुनने हेबै, हम धरती पुत्र बिहारी हैं। मैथिलियो बीच बीच में दैत रहबै, चिंता नहीं करू। अगर मिथिला हमर जन्मभूमि है तो दिल्ली हमर कर्म भूमि है। और अपन सबके एकटा बड़ पहचान छै मैथिली लोग के। अहाँ सब गाँव में जाकर मेहनत करी नहीं करी, लेकिन दिल्ली में जी तोड़ कमर तोड़ मेहनत करै छी। दुनिया भरि के लोग पाई कमाए लागै छै तो ओ अपन जन्मभूमि के संवारै छै, और ई मिथिलांचल के लोग पाई कमाए लागै छै तो अपन कर्म भूमि के संवारै छै। अहाँ अपन कर्म भूमि के संवारै के काज कऽ रहल छी, ई बहुत पैघ बात छै जे कर्म भूमि के सम्मान देनाइ। और दिल्ली में रह के कहियो दिल्ली के तो अपना सब पराया समझबे नहीं कलिए, चाहे दिल्ली अपना सबके पराया समझने हुए। मैं हम 4 लाइन अहाँ के सुनबै छी, ताहिके बाद अहाँ जेना जेना सुनबैत रहू। पुलिसो आबि रहल छै, पुलिस के हम प्रणाम करै छियै। नहि, पुलिस बड नीक छै, जे दऽ दियौ सएह राखि लै छथिन। एहिसँ पता चलै छै जे अहाँ अपना कनिया के बड मानैत हेबै। नहि, हमर कनिया पुलिस में नहीं है। नहि, स्त्रीलिंग के अहाँ एतेक आदर दऽ रहल छियनि तैं कहलहुँ। जी, इनका सबटा हम अपन कनिया के रोज कहै छियै जे अपन सबटा बात अपन भाय के नहीं कहल करी, तैयो ओ कहि दै छथिन। आब की करबै, घरक बात। खैर कोई बात नहीं। राधे भाई बहुत नीक। हम अहाँ के कहू जे कि अगर आई के तारीख में मिथिला के झंडा के ऊंचा करे में सबसे पैघ 2-4 लोग के अगर योगदान हेतै तो ओहिमे से राधे भाई के सबसे पैघ योगदान हेतै। कियाकि हम तो हिंदियों में कतौ गाबि दै छियै, हिंदियों में बाजि दै छियै, लेकिन राधे भाई के आइ तक हम मिथिला के मंच पर रहित मिथिला के अपमान होइत हम कहियो नहीं देखलियनि। अखने ई पाछू में गप होइ छलै तऽ ई अनशन में सेहो जा रहल छै 2-4 दिन के मिथिला राज्य के मांग के लऽ कऽ, मिथिला संस्कृति के रक्षा के लऽ कऽ, प्राथमिक शिक्षा में मैथिली, प्राथमिक शिक्षा में मैथिली के लऽ कऽ बहुत जरूरी छै। अपन सबके बड़ खराब भेल गेल छै। जी लालू जी खा गेलखिन। लालू जी देखियौ सबसे ज्यादा ईमानदार नेता छलथि हेँ। ओ जाहि जेल के उद्घाटन केलखिन ताहिमे बंद छथि। हम तऽ कहलियै कहियो कोनो दिन उसरारो के उद्घाटन करा दियौ। अहाँके हम बिहार गीत सुना दै छी, ताहिके बाद जेना जेना राधे भैया कहैत रहता, ई बुझियौ जे कि आइ के हमर सोनिया गांधी इएह छै, हम शिवसेना छी। हम श्रम नायक हैं भारत के और मेधा के अवतारी हैं। हम श्रम नायक हैं भारत के और मेधा के अवतारी हैं। हम 100 पर भारी एक पड़े, हम 100 पर भारी एक पड़े, हम धरती पुत्र बिहारी हैं। हम श्रम नायक हैं भारत के। और एहि गीत के हम 5-7 मिनट में अहाँ तक पूरा सुनायब, लेकिन ओहिसँ पहिले माधव राय जी एतऽ आयल छथि। अगर हमारा आवाज सुनि रहल छथि तऽ एक बेर माधव भैया के बजबियौ। तऽ माधव भैया अगर हमार आवाज सुनि रहल छी, एक बेर कनि मंच पर आउ, एक बेर। माधव भैया के हम एहि दुआरे मंच पर बजेलियनि हेँ जे हमर ई गीत के रिकॉर्ड भेलै, एखन ओकर एकटा कैसेट बनलै है, और ओहि गीत के माधव भैया ओहिमे गेलखिन हैं और बिना कोनो पाई लऽ कऽ ओहि गीत के ओ गेलखिन हैं। एक बेर जोरदार ताली माधव भाई के लेल। एतेक सम्मान दै छी भैया अहाँ। और सचमुच हम तऽ हिंदी के कवि छी, मिथिला में कहियो कल टूटल फूटल उंगरी चला लै छी, लेकिन अहाँ सब मिथिला के झंडा और खास कऽ इहो हिनकर आवाज से लऽ कऽ और पर्सनैलिटी दुनू चीज एहन छै जे ई चाहतै तऽ ओ सस्ता रास्ता पकड़ि कऽ, अश्लीलता के रास्ता पकड़ि कऽ कतबो पाई कमा सकै छलथि हेँ, लेकिन ओहिके बावजूद ई मिथिला और मैथिल के दामन पकड़ि कऽ कम पाई में गुजारा कऽ कऽ लेकिन अपन संस्कृति के रक्षा कऽ रहल छथि। एक बार आगू से पाछू तक माधव राय के लेल ई ताली माधव राय के लेल के सम्मान में कम छै। अहाँ सब बैठे वाला आयल छियै की सब? जी भैया, अहाँ एक ई गीत सुना देबै जखन अहाँ आयब तऽ। हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं। वेदों के कितने बंद रचे हमने, गायत्री छंद रचे। वेदों के कितने बंद रचे हमने, गायत्री छंद रचे। साहित्य सरित की धारा में कितने ही काव्य प्रबंध रचे। हम दिनकर रेणु बाण भट्ट, हम दिनकर रेणु बाण भट्ट, विद्यापति और भिखारी हैं। हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं। सत्ता मद में जब चूर हुई, हम जय प्रकाश बन कर डोले। सिंहासन खाली करो कि जनता आती है दिन कर बोले। हम सिखों के दशमेश गुरु, हम सिखों के दशमेश गुरु, बिरसा मुंडा अवतारी है। हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं। मैथिली अंगिका भोजपुरी, हम लोक गूंज किलकारी हैं। दुनिया पूजे धन की देवी, हम सरस्वती के पुजारी हैं। रावण जिसको छू भी न सका, रावण जिसको छू भी न सका, हम सीता जनक दुलारी हैं। हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं। हम सबसे ज्यादा पत्रकार और सबसे ज्यादा आईएएस हैं, आईपीएस सबसे ज्यादा और आईईएस सबसे ज्यादा हैं। हम भारत में सबसे ज्यादा, हम भारत में सबसे ज्यादा सर्वोच्च पद अधिकारी हैं। हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं। दुनिया पूजे धन की देवी, हम सरस्वती के पुजारी हैं। दुनिया पूजे धन की देवी, हम सरस्वती के पुजारी हैं। शहनाई जिस पर नाज करे, बिस्मिल्ला खान हम ही तो हैं। शारदा लोक शैली गायक, सुर की पहचान हम ही तो हैं। दुनिया पूजे उगता सूरज, दुनिया पूजे उगता सूरज, हम ढलते के भी पुजारी। हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं। पहला पहला गणतंत्र दिया और अर्थशास्त्र का मंत्र दिया। नालंदा से हमने जग को शिक्षा का पहला मंत्र दिया। गिनती को शून्य दिया हमने, गिनती को शून्य दिया हमने, गणनाएं भी बलिहारी है। हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं। और बस चलते चलते अंतिम में मैं दो इसका जो लाइनें हैं जो मुझे बहुत पसंद है वो आप लोगों को सुनाता हूं। आनंद लीजिएगा और मुझे विदा करिएगा। पब्लिक की नब्ज मैं बहुत दूर से और बहुत आसानी से पकड़ लेता हूं। पिछले 30 सालों, 35 साल की उम्र हुई, 30 साल से छोटी छोटी कविताएं लिख रहा हूं। बड़ छोट छोट कविता लिखे छी, हिंदी में दुआरे बाजे लागै छी, जे कि अहाँ सब सुनि तऽ बहुत नीक से रहल छी, लेकिन जे रिस्पॉन्स अहाँ सबके करबाक चाही ओहि रिस्पॉन्स में कोन कमी है से अहाँ सब बुझबै। एकटा बात। दोसर बात, अहाँ सब के आबि गेल दुनू दिस दुआरि जेना छेक कऽ ठाढ़ भऽ जाइ छै जी। एहिमे अहाँ एकटा मिथिलांचल के एकटा शब्द छै कल्ला भसका देबो, सुनने हेबै अहाँ सब, कल्ला भसका देबो। पहिलका लोक सब बड़ सुनने हेतै, हुनकर माता पिता भसकेनहो हेथिन, लेकिन आइ काल्हि ई नहि। अपन देखियौ हंसी जे छै ने से अपन आसपास में छै, हंसी कतौ दूर में नहि छै। और खासकर मैथिली भाषा में जे हंसी छै वो दुनिया में कतौ नहि छै। हमर गांव में दूटा महिला आपस में बैठ कऽ गप करै छलखिन, तऽ एकटा दूसरा से कहलखिन, ए सुनू, ई मोदी जी जे लेटरिन भेजल है से अहाँके आयल, मोदी वाला लेटरिन आयल? तऽ पहिला कहलखिन हाँ बहिना आयल तऽ छलै, आधा मुखिया खा गेल। अपना सब तऽ हंसी हंसी में कतऽ से कतऽ बात पहुंचा दै छियै। अपना सबके एकटा शब्द छै कल्ला भसका देबो। एहि सबसँ हम समाप्त करै छी और आगू के कार्रवाई राधे भैया करता। बाकी अहाँ सबके बीच में आबि कऽ बहुत नीक लागल, बहुत नीक अहाँ सब सुनि रहल छी। ओ सुनने हेबै अहाँ कल्ला भसका दे, ओ की चीज? दुनिया जिसमें उलझी रहती उन प्रश्नों को सुलझा देंगे, दुनिया जिसमें उलझी रहती उन प्रश्नों को सुलझा देंगे। 2 दिन की खातिर मोदी जी मोहलत जो दे दो बिहारी को, हम पाकिस्तानी सेना का घर में कल्ला भसका देंगे, हम पाकिस्तानी सेना का घर में कल्ला भसका देंगे। हम 1.25 लाख से एक लड़े, हम 100 पर भारी एक पड़े, यारों के हम हैं यार मगर दुश्मन को तेज कटारी है। हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र बिहारी हैं, हम धरती पुत्र भी। अहाँ सबके बहुत बहुत प्रणाम करै छी, बहुत नीक लागल अहाँ सबके आबि के बीच में आबि कऽ। पहिले जखन हम मिथिला बिहार के गीत सुनबै छलियै, अहाँके एकटा दर्द बतबै छी, अहाँ सबके शायद समझ में आयत तऽ पता लागत, बाकी किछु नहि। हम जखन बिहार के अपना आपके कहनाइ शुरू केलियै जे हम बिहार के छी, तऽ लोक सब कहऽ लागल जे यौ बिहार में कतऽ के छी, तऽ हम कहलियै यौ हम बिहार में जे छी से हम मधुबनी के छी। तऽ अहाँ अपना आपके मधुबनी के किया नहि कहै छियै? तऽ हम कहलियै अखन तक अलग नहि भेलहुँ हेँ, जहिया भिन्न हैब तहिया कहऽ लगबै। तऽ कहलै जे कि अच्छा, लेकिन अहाँके अखने से कहबक चाही, एहिसँ कनि जोर पड़ै छै। तऽ हम टीवी में कहऽ लगलियै किशोर राजवानी जे हमर एंकर छथि हुनका, जे कि भाई अहाँ हमर इंट्रोडक्शन जे छै से आब मधुबनी कहि कऽ करायल करियौ, जे कि मधुबनी से आयल छथि शंभू शिखर। अच्छा मधुबनी कहऽ लगलियै तऽ गाँव के कएटा लोक पकड़ि लेलक कि अहाँके गाँव कोन अछि यौ? तऽ हम कहलियै यौ हमर गाँव तऽ सौराठ। तऽ अहाँ सौराठ के नाम किया नहि कहै छियै? हम कहलियै यौ अखन सौराठ के कहबै, फेर काल्हि के पूछब टोल के कोन अछि, आ तकर बाद जाति कोन और बिरादरी कोन और गोत्र कोन। जाबे तक अपना सब एहि सब में बटायल रहब ताबे तक एनाहिते पछुआयल रहब जे मंच पर कोई आबि कऽ किछो कहि देत। एहि पीड़ा से, एहि चीज से सबके बाहर आबे के छै। जते गोरा एतऽ बैठल छी ने, माफ करब, सबके सब वोटर छी, जनता कियो ने छी। जनता जे रहितौ ने तऽ आइ कोनो पार्टी के नेता के हिम्मत नहीं छलै जे एतऽ आबि कऽ विद्यापति के मंच पर राजनीतिक नारा लगा देता है। अहाँ सब वोटर छलहुँ हेँ, ताहि दुआरे एतऽ आबि कऽ कोई कहै छै जे हमर पार्टी जीतत तऽ कोई कहै छै हमर पार्टी जीतत। विद्यापति बाबा विद्यापति संस्कृति के धरोहर छै, राजनीति के धरोहर नहीं छै। ओ कहियो राजनीतिक पद पर नहीं रहला जे राजनीति के लोग एतऽ आबि कऽ, आज से 15 साल पहले हमर बाबा दादा के उम्र के लोग सब बैठल छथि, 15 साल पहले कतौ किछु नहीं होइ छलै, एकटा प्रोग्राम एहन नहीं जतऽ मिथिला मैथिली के प्रोग्राम होइ। कतौ कतौ सुनै छलियै बुरारी में जे 4 लोग इकट्ठा भेलै तऽ ओहो सब अष्टजाम करै छलै। तऽ आइ ई सब अहाँ अपन मेहनत से कमेलहुँ हेँ, कोनो राजनीतिक भूमिसँ कोनो राजनीतिक प्रतिष्ठासँ नहि कमेलहुँ हेँ। ई चंदा जे छै से अहाँ सब अपना जेब जेबसँ दऽ दऽ कऽ एतऽ इकट्ठा भेलहुँ हेँ। ताहि दुआरे अहाँ सबसँ निवेदन करब जे वोटर एके दिन रहू जे दिन चुनाव होइ छै, बाकी दिन जनता बनल रहू। जनता बनल रहब तऽ देश बचल रहतै, समाज बचल रहतै, संस्कृति बचल रहतै। और अहाँ सबसँ किछु नहि, बस एकेटा निवेदन जे कि बिहार के अस्मिता, मिथिलांचल के अस्मिता, ओहिके लेल अहाँ सब ओ सब करू जे सब करबक चाही। हमरा लेल जे आदेश हेतै ओ हम सब करब जे हमरा करबक चाही। अहाँ सबके प्रणाम करै छी। जय मिथिला, जय मैथिल, जय बिहार, जय भारत। धन्यवाद। जय जन्मभूमि, जय कर्मभूमि। बहुत बहुत धन्यवाद अपने शंभू भैया। और ओना शंभू जी के भैया कहे में हमरा लाज होइए, कियाकि हमरा से छोट छथि। हम 40 क्रॉस कर चुकल छी, अखन 35 क्रॉस कर रहल छथि, लेकिन तैयो बालो हम जगदानंदम नौमे बाला सरस्वती। जाहि मंच पर ओ छथि ताहि मंच पर राधे सँ बहुत आगा छथि, लेकिन खुशी एक एगो बात के जे ओ हिंदी के पकड़ के छथि, हम हिंदी के पकड़ कर नहीं छी, हम अपन मातृभाषा के पकड़ कर छी। और तुलसी के पात जे होइ छै छोटो होइ छै तो ओकर जे महत्व होइ छै ओ पिपरक पात कतबो पैघ होइ छै ओहिसँ बेसी महत्व नहीं होइ छै। तैं चाहब जे एक बेर मातृभाषा मैथिली के लेल जोर से थपड़ी बजबा के चाही। एखन भारत पाकिस्तान के चर्चा हुनकर काव्य में सुनक भेटल। हमरा याद अबै छल जे एक दिन पाकिस्तान के और भारत के बॉर्डर जे छै, बॉर्डर पर में एकटा मुर्गी अंडा देलकै, तो पाकिस्तानी सेना कहे ई अंडा हमर ये, हिंदुस्तानी सेना कहे ई अंडा हमर। दुनू में झगड़ा हुआ के नौबत आबि गेलै। अंत में दुनू के मेजर मिलकर एकटा फैसला केलकै कि 1 मिनट में जे सेना जकरा बेसी थप्पड़ मारबी ई अंडा तक्कर। भारतीय सेना पहिने लैबुआ साबुन से हाथ धोकर एलै, पाकिस्तानी सेना के 1 मिनट में 72 थप्पड़ मारलकै। आ भारतीय सेना के जखन मारल भ गेलै तो पाकिस्तानी सेना गेलै ओहो लैबुआ साबुन से हाथ धोकर एलै, जखने हाथ सुरफुरेलकै भारतीय सेना कहलकै रे भाई सुन, एकटा अंडा के लेल मारि पीट केनाइ नीक बात नहीं होइ छै, ल जो हम तोरे दै छियौ तू यहाँ लऽ कऽ चलि जो। तो तैं चाहब जे एक बेर भारत धाम के लेल जोर से थपड़ी बजबा के चाही, हम भारतीय सबसे आगा और एहि बात के दुनिया लोहा मानैत है। आओ चलै छी अपने लोकनि के बीच मंच पर पुनः गीत संगीत के बयार बहाबी। हमरा बीच हमर पूनम बहिन मंच के समक्ष उपस्थित छथि और संगहि संग हमर सभक पाहुन कीर्ति बाबू सेहो मंच के समक्ष सोझा उपस्थित छथि। हम कोनो शुरुए में कहलहुँ जे हम पार्टी पॉलिटिक्स से अलग हमर मिथिला के छथि, हमर मैथिल छथि, ताहि लऽ कऽ हिनकर सम्मान और ताहू में हमर सभक घर के पाहुन छथि, एक बेर जोर से थपड़ी बजबा के चाही हिनका लेल। चलै छी पूनम बहिन के चर्चा और आई एहि मंच पर एकटा पूनम और छथि और ओ पूनम मिश्रा छथि। एक बेर चाहब मिथिला विभूति पूनम मिश्रा जी के लेल जोर से दोनों हाथ खोल कर झमट कर थपड़ी बजबा के चाही। आओ अपने लोगन के बीच आमंत्रित करी मिथिला के ओ बेटी मिथिला विभूति पूनम। हेलो हेलो जी, हेलो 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 जी, हेलो। सबसे पहले कविकुल चूड़ामणि बाबा विद्यापतिक चरण में कोटिशः नमन वंदन अर्पित करैत एतऽ उपस्थित तमाम श्रोतागण के हम पूनम मिश्रा प्रणाम करैत छी, बहुत बहुत स्वागत करैत छी, अभिनंदन करैत छी। संगे जैतपुर के जतेक एहि विद्यापति स्मृति पर्व समारोह के आयोजक गण सब गोटे के हम बहुत बहुत आभारी छियनि जे अपने सबसन सुंदर सुंदर श्रोता सबके बीच हमरा सबके बजौलनि। सबसे पहले जाहि समारोह में हम सब आयल छी, जिनका नाम पर देश विदेश में समारोह होइत अछि, सबसे पहले हुनकर ई रचना सुनाबी। सुनो सुनो रसिया, हेलो हेलो जी, हेलो। सुनो सुनो रसिया, आपने बजा हे आपने बजाऊ विपिन बसिया, सुनु सुनु रसिया, आपने बजाऊ, हे आपने बजाऊ विपिन बसिया, सुनु सुनु रसिया, आपने बजाऊ विपिन बसिया, सुनु सुनु रसिया। कि छलहु की होयब नहीं जान, कि छलहु की बहुत बढ़िया। अनुभव ऐसन मदन भुजंगम, अनुभव ऐसन, अनुभव ऐसन मदन भुजंगम, हृदय मोर, हृदय मोर गेल डसिया, सुनु सुनु रसिया, आपने बजाओ, हे आपने, सुनो सुनो रसिया, आपने बजाओ विपिन बसिया, सुनो सुनो रसिया, आपने बजाओ, हे आपने बजाओ विपिन बसिया, सुनो सुनो रसिया, आपने बजाओ विपिन बसिया, सुनो सुनो रसिया, सुनो सुनो रसिया। बहुत दूर दूर से अपने सब गोटे एतऽ आयल छी, बहुत सुंदर लगैत अछि। आब आउ मिथिला में। हेलो हेलो, जहिना मंच के गति धीरे धीरे बढ़ि रहल छै, तहिना सबकिछु साउंड वाला भैया सेहो ठीक कर रहल छथि। आउ किछु लोकगीत अपने सबके सुनाबी जे अपन मिथिलाक अपन धरोहर गीत सब अछि। हेलो हेलो, कहाँ गेल की भेल पाला मास पहिया, हमरो पाला मास पहिया रे जान, रे जान पाला मास पहिया रे जान, रे जान, रे जान। एक बेर ताली नहीं बजा देबै अहाँ सब, कनी कंजूसी बुझाइए ताली में। एक बेर मिथिला के बेटा जका दोनों हाथ ऊपर उठा के सब क्यों रे जान, सब क्यों आगा से पाछा तक एक बेर अपन मिथिला धाम के लेल प्रेम से कहियो मिथिला धाम की। आबि रे जइयो घरवा दुआरवा रे जान, रे जान, आबि रे जइयो घरवा गेल पिए भेल पाला मास पहिया रे जान, जान पाला मास पहिया रे जान, रे जान रे जान रे जान आबि रे जइयो घरबा दुअरबा रे जान, रे जान आबि रे जइयो घरबा दुअरबा रे जान। होलिया जे खेलबै दुनू परनिया रे जान, रे जान होलिया जे खेलबै दुनू परनिया रे जान। कोनेर मासे बासाबा हरियाई गेलै हे नाना दो, हरियाई गेलै हे नाना दो रे, हरियाई गेलै हे नाना दो। कोनेर मासे, कोनेर मासे, कोनेर मासे राजा बलम जी विदेशिया गेलै हे नाना दो, कोनेर मासे राजा बलम जी विदेशिया गेलै हे नाना दो। जखन आयल छलहुँ पहिले गोदना सुनेलहुँ, तकरा बाद मिथिला की झूमर छलैया। तऽ आयोजन कमिटी के जते पदाधिकारीगण छथि हुनका सब दिससँ एकटा झूमर के विशेष फरमाइश रहनि। तऽ कही जे चैत बैसाख दुई मास अमुआ मजरै छै कोना, अमुआ मजरै छै कोना, पिकुला तोड़ दे रे दिया रे बापिया मोर चटनी खई झुलना, पिकुला तोड़ दे रे दिया रे बापिया मोर चटनी खई झुलना। जेठ अखाड़ दुई मास पनिया बरसै छै कोना, जेठ अखाड़ दुई मास पनिया बरसै छै कोना, पनिया बरसै छै कोना, नैया खेबी तेरे दियर बापिया मोर भीजत है थिलना, नैया खेबी तेरे दियर बापिया मोर भीजत है थिलना। बहिनपा में बात होइत रहनि, एकटा गाम में रहैत रहथिन, एकटा शहर में रहैत रहथिन, तऽ एकटा के सजना किसान रहथिन, दोसर के शहर में नौकरी करैत रहथिन, यानी कमौआ रहथिन। दुनू में की गपशप होइ छै अपने सबके सुनाबी। चूँकि कलाकार बहुते छथिन तैं हमरा सबके समय के देखैत काज करबाक अछि। तोहर पिया छो शहर के, तोहर पिया छो शहर के, बबुआन गे बहिना। तोहर पिया छो शहर के, बबुआन गे बहिना, मोर पिया गाँव के किसान गे। तोहर पिया छो शहर के बबुआन गे बहिना, मोर पिया गाँव के किसान। तोहर पिया छो आनक नौकर, टाका खूब कमाबोगे, टाका खूब कमाबोगे। तोहर पिया छो आनक नौकर, टाका खूब कमाबोगे, टाका खूब कमाबोगे। 6 महीना साल साल पर कहियो घर घुरी आबोगे, कहियो घर घुरी आबोगे, कहियो घुरी घर आबोगे। गिल्ला बैछो लाबै छौ किछु तोड़ा ले समान गे बहिना। एक बेर भौजी के सब पर जोर से ताली बजा कर, मोर पिया गाँव के किसान गे बहिना, मोर पिया गाँव के किसान। हमर पिया के मड़ुआ के रोटी मकई के फुटहा भावै छै, मकई के फुटहा भावै छै। हमर पिया के मड़ुआ के रोटी मकई के फुटहा भावै छै, मकई के फुटहा भावै छै। 6 महीना साल साल पर कहियो घुर घर आबै छै, कहियो घर घुर आबै छै। राधे भाई, अहाँ तऽ दिल्ली के छी ने, अहाँ तऽ गाम के किसान नहीं छियै। हेलो, गामे के लेकिन छियै तऽ गामे सँ ने, किसान के धिया पुता छियै। हमर बाबूजी कोनो बैरिस्टर नहीं छथिन, हरे जोतै छलखिन ओहो। अच्छा, ई सब केना छथिन, कनि हाथ उठवा के देखबाउ तऽ। एहिमे से कतेक किसान के घर से रहऽ वाला छी, कनेक हाथ उठबियौ तऽ देखलियै। हमरा लए, हिनका लए नहि कहि रहल छी। नहीं नहीं, ओ हमरो लेल नहि उठेलखिन। एक बेर हमर माँ बहिन सब सेहो अपन पूनम के आशीर्वाद स्वरूप दोनों हाथ ऊपर उठाकर एक बेर जोर से ताली बजा दियो सब क्यों। अहाँके तऽ सुना गेल है। सुनाई देलकै। कान सेहो अहाँके खराब अछि की? नहि, कान खराब नहि है, ताली के ताल कनेक जे छै से मंद छलै तैं लऽ कऽ कहलहुँ। किया हिनकर सबके केहन छलनि हेँ? हिनकर सबके ताली सुनबै तऽ अहाँके कान खराब भऽ जायत। से किया? पहिने अहाँ बजबा लिअ अपना दिस से ईमानदारी पूर्वक, तकरा बाद अहाँके हम देखबै। एक बेर जोर से ताली बजा के हिनका सुना दियौ। ताली बजलै यौ। हमरा तऽ भेल जे धियापुतामे भोजमे केरा दम खोइया बजबै छलियै से बजलै ये। एक बेर मर्दाना थपड़ी हाथ से बजा के सुनलियै। आप बुझाइए जेना अपने सब धीरे धीरे मैथिली कार्यक्रम के जे अपन। लेकिन एक बात, एम्हर मर्द नहि बैसल छथिन। आयो मर्दाना थपड़ी एम्हर बजलै, एम्हर कोन थपड़ी बजतै? गोरहन ना एक बार जोर से औ से थपड़ी बजा के पूनम जी के अपन दस्तक दियौ। सुनलियै जी? की भेल? हुनकर जे मजबूरी छै ओ अपन मजबूरी के बयां कऽ रहल छथिन इशारा में। हमर पिया के मड़ुआ के रोटी मकई के फुटहा भाबै छै, मकई के फुटहा भाबै छै। रगड़ रगड़ का खैनी चुनिया भरि दिन ओ चिबाबै छै, मोछ पर ताव लगाबै छै। खा कऽ सुंदर गे, खा कऽ सुंदर पान गठन पान गे बहिना, मोर पिया गाँव के किसान गे बहिना, मोर पिया गाँव के किसान। तोहर पिया छो, तोहर पिया छो शहर के बबुआन गे बहिना, मोर पिया गाँव के किसान गे, तोहर पिया छो शहर के बबुआन गे बहिना, मोर पिया गाँव के किसान गे, तोहर पिया छो शहर के बबुआन गे बहिना, मोर पिया गाँव के किसान गे बहिना, मोर पिया गाँव के किसान, मोर पिया गाँव के किसान गे, तोहर पिया छो शहर के बबुआन गे बहिना, मोर पिया गाँव के किसान गे, तोहर पिया छो शहर के बबुआन गे बहिना, मोर पिया, मोर पिया, मोर पिया गाँव के किसान। एक बार जोर से थपड़ी बजबा के चाही मिथिला के ई सुंदर सन मिथिला विभूति पूनम मिश्रा जी के लेल। और चली एकटा पूनम जी के एखन मंच से पूर्ण रूप से विदा नहीं के लिए। पूनम जी एखन आर एथी आर सुनेती, लेकिन एकटा पूनम के मंच से विदा कऽ के दोसर पूनम जी के मंच पर आमंत्रित करऽ जा रहल छी। चाहब जे हमर पूनम जी और पाहुन कीर्ति बाबू दोनों गोटे अपने लोकनि मंच पर मंचस्थ होए। और एकटा सूचना दी कि 7 दिसंबर विश्व मैथिल संघ के द्वारा विद्यापति पर्व समारोह का आयोजन कयल जा रहा है। 60 फुटा road, Swaroop Vihar road, Shalimar palace के नजदीक बुरारी। और 2 बजे दिन से कार्यक्रम के शुभारंभ है। मिथिला के रंग बिरंग के कलाकार के सुना के देखा के अवसर भेटत। और उद्घोषणा के लेल जे आवाज एखन अपने लोकनि के कान तक पहुंच रहा है, यह आवाज ओहू मंच पर भेटत 7 दिसंबर का। तो हम अपने लोकनि के बाट जोहब, अपने लोकनि अधिक से अधिक संख्या में आबी और आबि के कार्यक्रम के सफल बनाबी। यह कामना। आओ चलै छी, पूनम जी और कीर्ति बाबू दुनू गोटे मंच पर मंचस्थ भऽ चुकल छथि। बाबा विद्यापतिक चित्रपट पर पुष्प अर्पित कऽ रहल छथि। आगा सुनील भैया। मिथिला के बेटी अपन बहिन पूनम जी और कीर्ति झा आजाद जे मिथिला के पाहुन छथि, हुनका लिए 10 मिनट अहाँ सबसे भीख स्वरूप अहाँ से मांगि रहल छी। हिनका अहाँ थोपड़ी बजा के सब आदमी सम्मान करियौ अपन मिथिला के बेटी पूनम जी के लेल और अपन पाहुन कीर्ति झा जी के लेल। अब हम शिवेश जी से आग्रह करबनि कि मिथिला के पाहुन कीर्ति झा जी के सम्मान करतथि। शिवेश जी आ मंच पर आओ और पाग से दरभंगा के जमा छथि, हिनका सम्मान में कोनो कमी नहीं हेबाक चाही। अपन बेटी अपन बहिन के जते सम्मान दिए ओ कते कम होइ छै। अमित मिश्रा जी अहाँ पूनम जी के स्वागत करियौन। स्मृति चिन्ह पूनम जी से हमरा सबके हमेशा प्रोत्साहन भेटित रहल अछि, लेकिन आइ मिथिला सेवा संघ के सौभाग्य छियै कि कीर्ति झा जी संग के साथ एलथि ये, ई हमर सबके बहुत सौभाग्य के दिन छी। आब मिथिला के जमाय श्री राम सेहो मिथिला के जमाय छलथि और कीर्ति झा जी सेहो मिथिला के जमाय छी। हुनका से कहबनि कि अहाँ अपन अपन गांव के लिए, घर के लिए दू शब्द बाजियौ। तो विद्यापति जी के गोर लगे छियनि, प्रणाम करै छियनि और मंच पर जते उपस्थित गण छनि, संग में कलाकार उपस्थित अपने सबके सबके एहि मौका पर प्रणाम करै छी। आइ हम बेसी नहि बाजब। हम तऽ अहाँके जहिया से ई मंच शुरू भेल हँ, ई कार्यक्रम शुरू भेल, अपने सब बजै छियै जे हम कार्यक्रम के शुरुआत करता छियै। जहिया से प्रथम वर्ष से जहिया से एलै, हमरे हाथ से ई कार्यक्रम के शुरुआत भेल छै, उद्घाटन भेल छै और आइ 12 वर्ष बतबै छियै ने, 12 वर्ष भऽ गेलै और आइ संयोग छै जे हम कीर्ति जी के संगे अहाँके बीचमे उपस्थित भेलहुँ हँ। एते हमरा अहाँ सबसँ प्रेम अछि से ई बातके जाहिर छै और हम चाहै छियै जे ई प्रेम और ई अहाँ सबके संग स्नेह बनल रहै। अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। आब कीर्ति जी के। अब हम कीर्ति जी से आग्रह करबनि कि ओहो दू शब्द कहथि। जनक नंदिनी जानकी माँ वैदेही, बाबा विद्यापति, मंडन मिश्र, दीनभद्री, लोरिक, सलहेश सबका स्मरण करैत एतऽ बैसल सब गार्जियन सबके प्रणाम करै छी, नौजवान साथी सबके नमस्कार करै छी। जेना अहाँ सब बाहर से आयल छी, एतऽ बसल छी, हमहूँ 3 बरख के छलहुँ जखन हमर पिताजी दोबारा सांसद 1962 में बनला, उनका संग आयल छलियै। हमर स्कूल एतऽ मॉडर्न स्कूल में पढ़लहुँ, दिल्ली विश्वविद्यालय के सेंट स्टीफेंस कॉलेज से इतिहास में स्नातक केलहुँ, हिस्ट्री ऑनर्स ग्रेजुएट। क्रिकेट दिल्ली से खेललहुँ, दिल्ली के कप्तानी करै छलियै 1983 में, जब कपिल देव की टीम विश्व कप 1983 में जीतल रहे तो एकमात्र मैथिल अगर वो टीम में कोई छले तो ई कीर्ति आजाद छल। दुर्भाग्य के बात ई छै कि फिर दोसर कोई क्रिकेट मैथिल समाज से नहीं आबि सकल, लेकिन हमरा गर्व छै हम दिल्ली में विधायक रहलहुँ 93 से 98 तक। फिर हमरा अवसर भेटल, हम दरभंगा गेलहुँ, 3 बार ओतऽ सांसद बनलहुँ। दरभंगा हमर सासुर अछि, लेकिन धन्य छी हम जे हम दिल्ली में रहै छलहुँ तऽ हम हिंदी, इंग्लिश, उर्दू, पंजाबी बाजै छलियै, लेकिन हम मैथिली नहि बाजै छलहुँ। लेकिन हमर जन्म सुधर गेल जे हम दरभंगा और मिथिला के भूमि पर गेलहुँ, अपन संस्कार संस्कृति परंपरा के बुझलहुँ। और जे मैथिली बाजै छी ओतऽ हम क्रैश कोर्स 6 महीना के लिए रोजे प्रैक्टिस करै छलहुँ कि कोना मैथिली बाजब। आइ हम अखन बुझै छी कि हमर मिथिला के की की परंपरा छै। अगर असली मायना में आर्यव्रत छै कतो तो मिथिले छै, मिथिले छै और मिथिला छै। अगर त्रेता युग के देखै छियै, त्रेता युग में महर्षि वाल्मीकि रामायण के रचना केलक। सतयुग के बाद त्रेता, त्रेता के बाद द्वापर, द्वापर के बाद कलयुग, जो में छी हम सब। उस समय में अयोध्या के वर्णन छै, मिथिला के वर्णन छै, किष्किंधा के छै, रामेश्वरम के छै और लंका के छै। उस समय में कोई बिहार नहीं, उड़ीसा नहीं रहे, बंगाल नहीं रहे, यूपी नहीं रहे, हरियाणा नहीं छले, पंजाब नहीं छले, राजस्थान नहीं छले हैं, वे 5 तो छले हैं। और आए दुख होई छै कि जोन दिन हम सबके देश के आजादी भेटल, मिथिला राज्य नहीं बन सकल आय तक। हम सबके लिपि मिथिलाक्षर और तमिल अक्षर विश्व के 2 सबसे पुरान लिपि छै। एकर अपन व्याकरण छै, अपन भाषा छै। और हम सबके जे सम्मान भेटवा के चाही, ओ किताब में लिखल छै, रामायण में लिखल छै, हम सबके जे धार्मिक पुस्तक छै कि किष्किंधा, अयोध्या, मिथिला, रामेश्वरम और लंका। मैथिली के अष्टम सूची में 1999 में जखन हम बनलो तो उ आयल। लेकिन खेद के बात छै कि अपन राज्य में अखन तक मैथिली के दोसर स्थान नहीं भेटल छै, झारखंड में भेट गेल छै। आवश्यक छै कि हम सब अपन मां मैथिली, दूधक भाषा, my के भाषा के लेकर आंदोलन करी। हम सब पछुआए रहल छी और अगर पछुआल रहब फिर हम सबके कोई नहीं पूछत। हम कोई राजनीतिक गप नहीं करै छियै, राजनीति के अपन अपन लोग के गप हो सके छै, अहाँ अपन मन से जे चाहे से करू, लेकिन एकजुट रहू, एकजुट, एकजुट रहू। एना पंजा खुजल नहीं रखू, कोई तोड़ देत। बजरंग बली के घूसा बनाई के राखू। एकता रहवा के चाही। जखन तक एकता नहीं रहत अहां के और हमरा कोई नहीं पूछत। अहां अभी बुझू कि जे आय के काल में परिस्थिति छे, 70 विधानसभा सीट पर 42 सीट पर हम सब जितायब या हरायब। ई ताकत हम सब के तखन चलते जखन हम सब एकजुट रहब। अपमान सहले नहीं आयल छी हम सब। हम सब मेहनत मजदूरी करै छी, 2टा परिवार पालै छी, एकटा दिल्ली में और एकटा घर गांव में। मेहनत मजदूरी करै छी, काज करै छी। अपन सम्मान बनाए के राखू, अपन दूधक भाषा, my के भाषा याद सदैव राखब। हम अधिक समय नहीं लेब। जेना टेलीविजन पर बढ़िया सीरियल चले छै और बीच में प्रचार आबि जाइ छै, ओनाही हम प्रचार जेना आबि गेल छी तो हम एतऽ से निकलै छियै। लेकिन क्रिकेट खेललहुँ, देश विदेश सब जगह गेलहुँ। ऑस्ट्रेलिया के हरेलहुँ, मजा आयल, इंग्लैंड के हरेलहुँ, मजा आयल, वेस्ट इंडीज के हरेलहुँ, मजा आयल। लेकिन जे पाकिस्तान के पीटे के मजा आयल ओकर दोसर टीम के नहीं आयल। आइयो खिलाड़ी छी, अपन समाज के लेल जो कर सकै छी, जे हमरा में क्षमता छै से हम करब। अहाँ सबसे बहुत लोग सबसे हमर परिचय अछि। बहुत प्रसन्नता छै कि पूनम जी कहला कि जखन ई शुरू भेल छल, प्रथम कार्यक्रम भेल छल, तो यह शुरुआत करता छलखिन, तो प्रसन्नता छै। तो कम से कम आधा तो छलखिन, अब पूरा आबि गेल छै। एक बार पुनः अहाँ सबके धन्यवाद। अधिक समय नहीं लेब। एनाहे अपन समाज के कार्यक्रम विद्यापति जी के माध्यम से अपन कार्यक्रम करैत रहू। अपन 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 संस्कार संस्कृति परंपरा के नहीं बिसरब। और युवा पीढ़ी जे युवा पीढ़ी छे, अहाँ सब जे जतेक मैथिल एतऽ युवा पीढ़ी छे, अहाँ सब हम सबके गर्व छी, भविष्य छी और अहाँ आगू लऽ के बढ़ब, ये आशीर्वाद दै छी और कामना करै छी। जय मिथिला, जय मैथिली। धन्यवाद। और आधे भाई अब हमर मैथिल सबके जते श्रोतागण छै अनवरत हिनका सबके मनोरंजन से मनोरंजित करैत रहू। अजय पांडे, हम मंच के पास आओ, मंच पर आओ अजय पांडे जी। बहुत बहुत धन्यवाद और आभार। रंग बिरंग के क्वेश्चन, रंग बिरंग के प्रश्न हमरा पाँजर सँ बीच सभा सँ उठि कऽ आबि रहल है, लेकिन हम एखन चलै छी। बस हमर सबके एकटा उद्देश्य, एकटा लक्ष्य, और ओ लक्ष्य अइ जे हम सब एक छी, एकर परिचय दिअ के लेल हम सब एतऽ एकत्रित भेल छी। चलै छी परम आदरणीय मिथिला के ओ सुंदर सन आवाज जिनका विगत 20 वर्ष से हम सब सुनैत आबि रहल छी, परम आदरणीय पंडित हरिनाथ झा जी के मंच पर आमंत्रित कर रहल छी। वाह वाह वाह। बताओ, आइ काल्हि के जे नौजवान कलाकार सब छै ओकर क्रेज छै तऽ हम मानै छी जे ठीक छै, उठा पटक गबै छै तऽ क्रेज छै, लेकिन हमर हरिनाथ भैया हेगे बुधनी में जतऽ देखै छी ततै बिहार, और ई सब गीत आइयो बूढ़ नहीं भेलैया गीत, ई बहुत पैघ उपलब्धि। चाहब जे एक बेर मिथिला के ई धरोहर परम आदरणीय पंडित हरिनाथ झा जी के लेल सामूहिक करतल ध्वनि जोर से बजबा के चाही। जाधरि हारमोनियम पर में माइक सेट भ रहलै, अपने के एकटा हकार दी। राम जानकी विवाह महोत्सव काल्हि खन 1 नवंबर 2001 दिसंबर 2019 का 2 बजे दिन से EZ 21 Ras Vihar DDA park Mandawali metro Mandawali थाना के पास पश्चिमी विनोद नगर और ओतय मनायल जा रहा है। अपने लोकनि पहुंची और जिनका एखन सुना जा रहा छी काल्हि खन हुनकर आवाज ओहि मंच के माध्यम से सेहो सुनब। और हमर भाई विकास जी सेहो रहता, रंग बिरंग के कलाकार के ओतऽ सुनऽ के अवसर भेटत। मुदा एखन चली हम ट्रेलर के रूप में कौलका कार्यक्रम के एखन हरिनाथ जी के सुनै छी एहि मंच के माध्यम से। एक बेर पुनः जोर से थपड़ी बजा के स्वागत करी परम आदरणीय हरिनाथ झा जी के। विगलित चिकुर मिलित मुखमंडल चान बेधल घनमाला। मणिमय मणिमय कुंडल श्रवण दुलित भेल घाम तिलक बहगाला। सुंदरी महाकवि बहुत सुंदर रचना। सुंदरी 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 तुव मुख मंगल राधा। तुव मुख मंगल दाता सुंदरी तुव मुख मंगल दाता। रतिरन मदन पराभव मानल रतिरन मदन पराभव मानल की करब हरिहर खाता। तुव मुख मंगल दाता सुंदरी तुव मुख मंगल दाता। जय जय धुंध भी बाजे तुव मुख मंगल दाता सुंदरी तुव मुख मंगल दाता। तुव मुख मंगल दाता सुंदरी तुव मुख मंगल दाता। रतिरन मदन पराभव मानल रतिरन मदन पराभव मानल की करब हरिहर घाता। तुव मुख मंगल दाता सुंदरी तुव मुख मंगल दाता सुंदरी तुव मुख मंगल तुव मुख मंगल तुव मुख मंगल दाता। सांस एखनो एतेक लंबा समय धरि रखै छथि और ई उपलब्धि हम अनूप जलोटा जी के स्वर में सुनय के अवसर भेटल हमरा। और दोसर मिथिला में अनेकों आवाज के सुनलहुँ और हमरा सौभाग्य है जे मिथिला के तमाम जतेक हमर धरोहर छथि सब लोकनि के लेल हम मंच संचालन का उद्घोषणा केलहुँ। ताहिमे हरिनाथ जी के एखन जे स्वर के ठहराव छलनि चाहब जे एक बेर जोर से थपड़ी बजबाक चाही हिनका लेल। ये बहुत कठिन साधना के चीज छै। अहाँ एक सांस में ए से जेड तक नहीं पढ़ि सकै छी, मात्र 26 टा अक्षर छै जकरा पढ़ऽ में मुश्किल से 10 सेकेंड लगै छै, 15 सेकेंड लगै छै। लेकिन हमर हरिनाथ भैया तऽ एखन जे सांस रोकलखिन तऽ हमर जे सांस छल से अनायास रुकऽ लागल छल। और हमरा गर्व है जे हमर मिथिला के छथि और हम हिनकर भाई छियनि। दू कोस पूब जाक उग पिया के अंगना, दू कोस पूब